अपने सबके गोर लागै छी, मैथिल गीता पर स्वागत करै छी। तऽ मधुश्रावणी आबि गेलै तऽ पहिल भाग देने छलहुँ हँ कथामे। आब ई दोसर कथा रवि दिनके कथा होइ छै, पतिव्रता सुकन्याके कथा। ई कथा सुनू अहाँ सब। एकटा राजा छलाह, हुनका संतान नहि छलनि। संतान लेल ओ 4टा विवाह केलनि। सबसँ छोटकी रानीसँ एक कन्याके जन्म भेलनि। ओ परम सुन्दरी आओर सुशील रहथि। नाम राखल गेलनि सुकन्या। सुकन्या स्वभावसँ तेहन छलनि जे चारू माय हुनका खूब मानैत छलनि। राजा सेहो सुकन्याके बड़ मानैत छलथिन। जतय ओ जाथि सुकन्याके संग नेने जाइत छलाह। एक दिन राजा भोरमे टहलऽके लेल निकललाह। हुनका संग बहुत उमला सब छल, संगमे सुकन्या सेहो रहथिन। राजा हास्य विनोद करैत जा रहल छलाह। सुकन्या एक पोखरि लग टहलैत छली। ओ देखलनि जे एकटा दिमरक भीड़ जकाँ किछु छैक आ ओहिमे 2टा किछु चमकैत छैक। हिनका उत्सुकता भेलनि ओहि चमकैत चीज पर जे ओ की थिकैक। ओ अपन अंगूठासँ ओहि चमकैत वस्तुकेँ खोदलखिन। खोदलासँ हुनका आंगुरमे शोणित लागि गेलनि। तखन ओ एकटा काठीसँ ओकरा खोदि देलखिन। ओहि चमकैत वस्तुसँ शोणितक धार बहय लागल। तखन सुकन्या डेरा गेली आओर भाग गेली। ओहि दीवारक भीड़मे एक मुनि तपस्या करैत छलाह आओर चमकैत वस्तु हुनकर दुनू आँखि छलनि। काठी भोंकलासँ हुनकर आँखि फूटि गेलनि। ओ दर्द चिचिया उठलाह। भीतरसँ राजाक शब्द आयल। राजा ओतय गेलाह आओर सब किछु देखल। एक मुनि तपस्या करैत छथि आओर हुनका शरीर पर दिबरक भीड़ अछि भऽ गेल छलनि। आँखिएटा देखाइत छलनि, सेहो सुकन्याक बचपनासँ फूटि गेलनि। राजा राजमहल आबि अपन ज्योतिषी पंडित बजाओल। हुनकासँ बात कहल। मुनिसँ क्षमा याचना कयल जाय। राजा ओहि मुनि ओतय गेला आओर क्षमा याचना कयल। राजा कहल जे हे मुनि, हमरा कन्यासँ बड़ पैघ अपराध भेल, कृपया क्षमा कयल जाओ। मुनि कहलनि, अहाँके बेटी हमर आँखि फोड़ि देलनि, हम आन्हर भऽ गेलहुँ। अहाँ अपन बेटीके कुटीमे छोड़ि दियौन, ओ हमरे सेवा ससुरका करती। राजाके मुनिक वचन सुनि बड़ दुख भेलनि। ओ राजमहल आबि खटबास धऽ लेल। एकटा बेटी छलनि, ओहो मुनि मांगि रहल छथिन। सब राजा सब वस्तुक संग राजकुमारीके विदा करबाक तैयारी कयल, किन्तु सुकन्या किछुओ संगमे नहि लेली। ओ नीक वस्त्र आओर आभूषण उतारि देल आओर वन फूल पहिर सबसँ मिलि-जुलि कऽ मुनिक आश्रम विदा भेली। ओतय जाय ओ मुनिके सेवा मन लगा कऽ करय लगली। सुकन्या प्रतिदिन स्नान करबा लेल गंगाजी जाथि। एक दिन रास्तामे हुनका अश्विनी कुमारसँ भेंट भेलनि। अश्विनी कुमार सुकन्यासँ पूछल जे अहाँ राजाके बेटी छी, अहाँ एसगरे कतय जाइत छी? सुकन्या सब बात हुनका कहलथिन। अश्विनी कुमार सुकन्याक सुन्दरताक वर्णन कयल आओर कहल जे हमरासँ विवाह करू। सुकन्या हुनकर वचन सुनि तमसा कऽ कहलनि, हम सती छी, हम श्राप देब तऽ अहाँ भस्म भऽ जायब, फेर एहन कथा हमरा नहि कहब। अश्विनी कुमार हुनकासँ कहलनि, यदि अहाँ दोसर दिन सुकन्या मुनिक संग गंगा स्नान करबा लेल गेली। तीनू गोटे गंगामे डुबकी लगौलनि। अश्विनी कुमार आर मुनि एके रंग भऽ गेला। सुकन्या दुनूके चिन्हबामे कठिन भऽ गेलनि। ओ असमंजसमे पड़ि गेली। ताबत हुनका मोन पड़लनि जे देवताके पिपनी नहि खसैत छनि। ओ तुरन्त अपन स्वामी मुनिके हाथ पकड़ि लेलनि। अश्विनी कुमार तऽ चाहैत छलाह जे धोखासँ हमर हाथ पकड़ि लेती, तेँ हम हुनकासँ विवाह कऽ लेब, किन्तु हुनका विचारल बात मोनेमे रहि गेलनि। सुकन्या प्रसन्न भऽ अपन देवी देवताके प्रणाम कयल। अपन स्वामीक संग अपन स्वामीके देखि प्रसन्नता भेलनि। ओ मुनिक संग सुखसँ रहय लगली। किछु दिन बितला पर सुकन्याक मायके मोन पड़लनि जे सुकन्या असगर बन गेलीह। वनमे बाघ, सिंह आ कतेक तरहक हिंसक जानवर सब रहैत छैक। एहिसँ हुनका मोनमे कतेक तरहक आशंका होबय लगलनि। बूढ़ा तपस्वी सेहो मरि गेल होयताह। एक दिन राजा रानी सुकन्याके खोज खबर लेबाक लेल वन गेलाह। ओ देखलनि जे राजकुमारी सुकन्या बड़ सुन्दर पुरुषक संग रहैत छथि। हुनका लोकनिक मनमे भेलनि जे आब ई ओहि बुढ़बा तपस्वीके छोड़ि एकरा संग रहैत छथि। सुकन्या अपन माय-बापके देखलनि तऽ हुनका लोकनिके सत्कार करबाक लेल आगू बढ़ली। माय कहलखिन, हम अहाँके ओतय नहि जायब। अहाँ हमरा लोकनिक नाम हँसा देलहुँ। सुकन्या कहलनि, ई सब अहीँक आशीर्वादसँ भेल। अहाँ लोकनिक जखन बस बस सब बात सुनब तखन विश्वास करब। जखन ओ अपन जमायसँ सब बात सुनलनि तखन विश्वास भेलनि जे सुकन्या निर्दोष छथि। हिनका पर बेकार कोनो तरहक शंका कयलहुँ। राजा रानी प्रसन्न भए अपन घर अयली। राजा अश्वमेध यज्ञ केलनि। ओहिमे बेटी जमायकेँ बजौलनि। देवता सभकेँ सेहो निमंत्रण देलनि। देवता लोकनि एके पाँतीमे भोजन करय बैसलाह। ओहिमे अश्विनी कुमार सेहो भोजन करय बैसलाह। मुदा देवता सभ हुनका एक पाँतीमे बैसय नहि देबय चाहैत छलाह। राजाकेँ कहला सुनला पर खाय देलखिन। सभ खुशी-खुशी बेटी जमायकेँ आशीर्वाद दैत अपन-अपन घर गेलाह। तऽ ई छलए दोसर कथा जे पतिव्रता सुकन्याके कथा। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से बतायब। लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंटमे जरूर बतायब। जय मैथिल, जय मिथिला। कमेंट करब नहि बिसरबै।